प्रणाम मिथिला, की हाल चाल अहाँ सबके। आ आइ छै अक्षय तृतीया, मतलब परशुराम जयन्ती, 10 तारीख छै, बुझले हैत अहाँ सबके। और आइ जेबाक छै देवपुरा गाम छै बेनीपट्टीसँ कनि पहिले, तऽ ओतऽ ने परशुराम दादाके बहुत पैघ मूर्ति छै और ओहिठाम आयोजन एकदम मतलब काली मन्दिर छै, काली मन्दिरेमे हुनकर मूर्ति स्थापित कयल गेल छनि, बहुत पैघ छनि मूर्ति। मतलब पूरा मिथिलाञ्चलमे हमरा लागैए ओतऽ जे मतलब कहल गेलैए लोक सबके सुनलियैए जे मिथिलाञ्चलमे नम्बर 1 पर छै। तऽ आइ ओतहि जेबै, मोन भऽ रहल छै जाइके ओहिठाम। देखै छियै ओहिठामके माहौल केहन की छै। आओर सुनलियै किछु ओतऽ आयोजन वगैरह सब छै, प्रोग्राम छै, प्रोग्राम मतलब कि भजन कीर्तन भऽ रहल छै, सएह छै। तऽ चलू ओहिठाम अहाँ सबके लऽ चलै छी आओर देखाबै छी मिथिलाञ्चलमे नम्बर 1 मूर्ति जे परशुराम दादाके छनि ओहिठाम। तऽ बनल रहियौ ब्लॉगमे, भेँट करै छी देवपुरामे। निकलि गेल छी आओर देखियौ स्टैंड छै, स्टैंडके वएह टूटि गेल छै, स्प्रिंग जे छै स्प्रिंग निकलि गेल छै। अभी देखियौ बस इएह लगा रहल छी। हवा छथि जिनकर बुलेट छनि संगे, हमसब संगे जा रहल छी। आओर लागि गेल स्प्रिंग और आब चलू सीधा, नहि तऽ भरि रास्ता आवाज करैत छै। एते कालमे 2 गोटा 3 गोटा टोकि देलकै कि स्टैंड ऊपर करू, स्टैंड ऊपर करू। आब नहि स्टैंड ऊपर, 3-4 गोटा टोकि देलक जे स्टैंड ला खसल है, स्टैंड खसल है। आब नहि खसतै, स्प्रिंग लागि गेलै। आब डायरेक्ट बेनीपट्टीमे रुकतै गाड़ी। तऽ भेँट करै छी अहाँ सबके ब्लॉगमे सीधा बेनीपट्टीमे। देखियौ मैप पर जे हमसब एलियै यऽ तऽ मैप एतऽ रास्ता खतम भऽ गेल छै, पूरा कॉलम छै। देखाबै छी अहाँके रास्ता। देखियौ एहिके बाद पूरा गाछी गाछी छै, देखियौ गाछी कॉलम पूरा चारू कात छै। गाड़ी हैया, रास्ता खतम। आ नंबर देनिहार नंबर मैप पर विश्वास नहि करब गाम घरमे, नहि तऽ बुझले छै। देखियौ रस्ते नहि छै, बीचमे भुतला रहल आ छी। नंबर देनिहार के पर्ची पर नंबर 11 अंक के नंबर 11 छै अंक के नंबर देने छथिन। जहन नंबर कहऽ लगलियै तऽ आधा घंटा तक कहिते रहि गेलियै। तहन कहलियै बेसी बुझाइया तऽ गिनलियै तऽ 11 टा रहै। देख लेलियै ने, तऽ मैप पर कखनो भरोसा नहि करबै। तैयो आब पूछि पूछि के तऽ पहुँचऽ पड़तै, ओतऽ आयल छियै तऽ। तऽ बनल रहियौ ब्लॉगमे, काली स्थान कतऽ छै? भेंट करै छी ओतऽ। ताकत ताकत कतऽ एलियै। जाउ चचरी पर लेने चलू तऽ। खाली टूटबाक नहि चाही। गाम घरमे ई गाम के पुल छै। गांधी सेतु। गाम के गांधी सेतु मजबूत छै यौ। की की करऽ पड़े, टूटबाक नहि चाही। पार भऽ गेलियौ दोस्त, पार भऽ गेलियौ। देख पुल टूटि गेल छै, पुल टूटि गेल छै पूरा। देखै छियै ई खसि पड़ल छै बाढ़ि वाला। एकटा रील बनाउ तऽ। घरमे अहाँके एहन एहन पुल भेटत। ई पूरा पुल छलैया लेकिन टूटि गेल छै। देखै छियै ने, इएह टूटि गेल छै देखियौ। और बाकी ई ओना हालांकि बाढ़ि वाला इलाका छै पूरा, अहाँके लागै छै बहुत नीच गाम छै। हमसब रोड सब बहुत नीचा उतरलियै, कम से कम 5-7 फीट उतरल नीचा, ओहिसँ बेसी हमसब नीचा उतरलियै यऽ। और हैया पहुँच गेल छियै सामने एहिठाम मन्दिर परशुरामके। तऽ चलू ओहिठाम। आब गाना तऽ बाजि रहल छै लेकिन म्यूट कऽ कऽ बनाबऽ पड़तै। तऽ भेँट करै छी ओहिठाम। तऽ एहि दने हमसब जायब आब बुलेट लगा। देखै छियै हैया रास्ता छै, तऽ एहि दने चचरीके नीचा दने। ठीके कहने रहए चचरीके नीचा दने जाइ लए। ई मंदिर सामने, चारू कात खेत, कल। एहि गाँवमे कल बड देखै छी। कल देखियौ, हैया कल छै जतऽ हुआ एकटा हुआ कल। देखियौ कल, मतलब जतऽ ततऽ खाली कले गड़ायल छै। सामने हैया कल आ चारू कात। मेन चीज ई छै कि चारू कात खेते खेत छै। देखियौ मतलब जतऽ तक देखाइया पूरा जंगले जंगल छै, खेते छै, कलमे छै, ओहो कात सएह छै। आ बीचमे एतबा दूर खाली जगह छै, ई रोड बनल छै बस, और बीचमे एतबा दूर जगह छै। एहिमे भगवतीके मंदिर और स्कूल, मध्य विद्यालय बस। ई देखै छियै। अहाँ सबके अंदर लऽ चलै छी और देखाबै छी अंदरके व्यू की छै। कीर्तन भऽ रहल छै, भजन भऽ रहल छै, गीतनाद भऽ रहल छै और विशाल मूर्ति छै एहिठाम परशुराम दादा कहै छियै जे कहै छै, मतलब दादे हेतै। तऽ आउ देखाबै छी अहाँ सबके। आब चश्मा खोलि लै छियै। पहुँच गेल छी हम भैया, हम दुनू गोटा पहुँच गेल छी। और चलू अहाँके अंदर अंदर लऽ चलै छी, देखाबै छी। बहुत जबरदस्त आयोजन छै एहिठाम। देखियौ यह काली मंदिर। देवपुरा के। आब अहाँ सबके हम मंदिर घुमाबै छी। बाकी देखियौ सबसँ पैघ परशुराम परशुराम जी के मूर्ति अहाँके एतऽ केम्हरो नहि भेटत, एतऽ की कतौ नहि देखेबै एहिठाम। ई मंडप छै और बाकी मंदिर चलू अंदर में देखाबै छी। बजरंग बली के और सामने राज भगवती के सामने मंदिर, यह देवपुरा के मंदिर भगवती। और एहिठाम जबरदस्त आयोजन छै, परशुराम जयंती छै आइ। दर्शन करू। एहिठाम पूजा भऽ रहल छै सामने परशुराम दादा के। बुझल अइ, देख रहल छी। सामने मूर्ति देखै छियै, एकदम विशाल मूर्ति। एतऽ पूजा चलि रहल छै। देखियौ, नंबर 1 पर ई मूर्ति आबै छै पूरा मिथिलांचल मे। आरो मूर्ति सब छथिन, लेकिन नंबर 1 पर ई फिलहाल आयल छै। देखै छियै ई ई देखियौ फरसा एकरे छै। इएह छै, इएह चीज जे छै ने, एहि पर तऽ छै सबटा। ई देखियौ परशुराम दादा के सिक्स पैक। ई केओ जे बनेने हेता, बॉडी बिल्डरे बनेने हेता, देखै छियै ने। लेकिन पेट जाहि हिसाब से छै ने, ओहि हिसाब से हिनका 10 पैक हेबाक चाही, लेकिन सिक्स पैक बना कऽ छोड़ि देने छै। देखै छियै? और ई हाथ में ओकर बाबूजी फरसा। सिक्स पैक एहि आगू में किछो काज नहि करै छै। इएह चीज छै एहिमे परशुराम, देखै छियै ने? और एकदम जे भी मूर्ति बनेने छथि, धातु बनेने छथि, लागि रहल छै कि हँ, मूर्ति छै। ई मूर्ति सम्भवतः मिथिलांचल में बहुत मतलब नहिए जगह छै। ई मूर्ति तऽ हम पहिले बेर देखबे केलियै एके जगह, और पता नहि दोसर ठाम छै कि नहि छै, से नहि कहब, लेकिन बड़ी विशाल मूर्ति छै परशुराम के। देखै छियै ने, पूरा एकदम टाइट छै आयोजन। सामने मूर्ति है यह बड़ी। ई जे अहाँ सब मंदिर देखलियै ने, इहो सिद्धपीठ छथिन काली भगवती। और ई जे मंदिर छै से देखियौ, चारू कात अहाँके खेते देखायत। खेत के बीच में धेपुरा गाँव छै। और ई जे मंदिर बनल छै ने, मतलब सिंगल एतऽ मंदिर छै, स्कूल छै आ चारू कात खेत छै। देखऽ लए आयल छलहुँ हेँ, ओ चीज देख लेलहुँ। स्पेशली एहि लए आयल रही। धेपुरा गाँव बेनीपट्टीमे पड़ै छै। तऽ आइके ब्लॉग एतै खतम। तऽ भेँट करै छी आब अगला ब्लॉगमे।